ओ बंधुके हम कहबै कि अपने पढ़ल जाय या हमरा यहाँ आके अपने कागज देखल जाय। हँ, विरोधके लेल विरोध ओ तऽ अहाँके कोइ रोकि नहि सकै, अहाँके सोच परिवर्तन कोइ नहि कऽ सकै। आ एहि देशमे आओर नेता आओर जगह जे भेलैए, किएक नहि आओर नेताके बारेमे कोइ खोजलकैए जे हिनके किएक भानुरथके केना नहि खोजलियै, किएक नहि खोजलियै जे आइ हिनकर खोजि रहल छी। ओ तऽ मेन वहाँ की नाम है, ओ चौक पर, कोन चौक कहै छै ओकरा, राम अथी अथी मिल एरियामे जे चौक ताहि जगह है, ओकर किएक नहि खोजलियै अहाँ सब? चूँकि ओहि वक्त अहाँके हिम्मत नहि रहै आ प्रजातंत्र रहै, प्रजातंत्रके मिसयूज कऽ के केकरो गाली दऽ दी, केकरो पीट दी, एहे अहाँ सब करै छी। जे चलते अहाँ ई कऽ रहल छी, जे कऽ रहल छथिन हुनकासँ हम पूछय चाहै छी, गंगा सागरके चारू कात कोन कोन घाट बनल है? ओहि घाटमे से भाड़ा असुलल जाइ छै कि नहि जाइ छै? ओकरा किएक नहि अहाँ बनाबै दिनमे रोकलियै? अघोर बाबा, कोन बाबा, कोन बाबाके तऽ खाली घाटे घाट बना देलियै। ई तऽ नमरी जमीन है, जबकि एकर नक्शामे ऑलरेडी नीचाँमे अहाँ रास्ता है, कहाँ बाधा अवरुद्ध भऽ रहल है? तऽ मनसा शुद्ध न है। जब तक मनसा शुद्ध नहि होत तऽ अहाँ कोनो नीक काम नहि करब आ नहि करय देबै।